बहुत बहुत धन्यवाद आ प्रभुके दिससँ बहुत बहुत आशीष। परमेश्वर पिता कहलखिन कि जहिया कहियो अहाँ एक दोसरासँ भेँट करै छी, हुनका प्रभुके नामसँ आशीष दियौन आओर कहियौन कि प्रभुके अमिट प्रेम, प्रभुके अटल प्रेम, प्रभुके स्वर्गीय प्रेम अहाँके जिंदगीमे बनल रहैक। ई बाजि कऽ जहने अहाँ हुनकासँ भेँट करबनि, हुनक दिल गदगद भऽ जेतनि। प्रभु चाहैत छथि कि अहाँके भेँटसँ हुनक मोन, हुनक जिंदगी गदगदा जाइक। यह थिक परमेश्वर के प्रेमो के प्रकट करबा के तरीका। एक गोटे हमरा एहि बातक लऽ कऽ कहलखिन कि जहिया कहियो हम अहाँसँ भेँट करै छी, हम अहाँके हमेशा मुस्कुराइत देखै छी, की बात अइ? हुनका हम कहलियनि कि यौ कोनो बात नहि अइ, बस प्रभुके आज्ञाके हम पालन कऽ रहल छियनि। हालाँकि आन्तरिक अवस्था कहाँ जानै छी, किएक तऽ ओ हमर बहुत नजदीकी मित्र छलाह, एखनो छथि, मुदा ओ प्रभु यीशु मसीहके सङ्गे नहि छथिन। एहिसँ कोनो गप नहि, अहाँ कतहु रहू मुदा अहाँ हमर मित्र तऽ थिकहुँ हेँ, एहिमे तऽ सन्देह नहि। एहिमे सन्देह करबाके आवश्यकता भी नहि, किएक तऽ प्रभु यीशु मसीह कहलखिन कि सबसँ प्रेम करू। जँ अहाँ प्रेम करैके लेल नहि जानै छी तऽ कोना कऽ अहाँ मसीहके लोक कहायब? एकटा जे आख्यान अछि बहुत गम्भीर। एकठाम प्रभुके एकटा दास प्रार्थना करबाक लेल आयल छलखिन। प्रार्थना करैत कालमे ओ कहलखिन, ओ बहुत बेसी बीमार छलखिन, हुनक आब एहि शरीरमे रहबाके उम्मीद बड कम रहनि, मुदा ओ कहलखिन कि जे शरीरमे दुख उठा लैत छथि ओ परमेश्वरक राज्यमे प्रवेश कऽ जाइत छथि। जतेक काल तक अहाँ शरीरमे छी, अहाँ पापके बन्धनमे बान्हल छी। पवित्र पोथी बाइबिल बहुत गम्भीरतासँ एहि बातक शिक्षा दऽ रहल अछि। हमरा लोकनि देखैत छी पहिल पत्रसक पोथी तकर 4 अध्याय 1 पदसँ लऽ कऽ 4 पदमे। पहिल पत्रसक पोथी तकर 4 अध्याय 1 पदसँ लऽ कऽ 4 पदमे बहुत गम्भीरतासँ एहि विषय वस्तु पर आख्यान देवल गेल अछि। हुनका बड तसल्ली भेटलनि। हम देखलियनि कि तकलीफमे जरूर छलखिन, मुदा हुनक मोन हरखित भऽ गेलनि। ओ बुझि गेलखिन कि अब प्रभुक राज्यमे हम प्रवेश करैवला छी। ताहि दुआरे हुनक मुख पर, हुनक चेहरा पर, मुखार वृंद पर आनंद के आभा टपकऽ लागलनि। बीमारियों के अवस्था में, ओहि गंभीर अवस्था में, कारण की छल कि प्रभुक दास हुनका याद दिया देलखिन कि जे शरीर में दुख उठाबैत छथि ओ परमेश्वर के राज्य में प्रवेश करैत छथिन। आब तऽ अहाँ बुझि गेल होबैक कि परमेश्वरक राज्य में प्रवेश करबाके की अर्थ होइत अछि। जतेक काल तक अहाँ एहि धरती पर छी, अहाँ परीक्षा में छी। जब तक एहि देही में छी, अहाँ परीक्षा में छी, तहन सावधान, सावधान आ सावधान रहू। हम 3 बेर कहलहुँ, सावधान रहू कि अहाँसँ एहन कोनो काज नहि भऽ जाइक जे काजक परमेश्वर पिताके इकलौता पुत्र प्रभु यीशु मसीह पसन्द नहि करैत छियनि, अर्थात हुनका नीक नहि लागैत छनि। एहन कोनो काज नहि करियौ जे काजक ओ पसन्द नहि करैत छथि वा हुनका नीक नहि लागैत छनि। एहन कोनो काज नहि करियौ, एहन काज नहि करबाक चाही। परमेश्वर पिताके एकलौता पुत्र प्रभु यीशु मसीह जतेक काल तक मानव के देह में, मनुखक देही में एहि धरती पर चलैत फिरैत छलाह, ओ बड सावधानी के साथ ओ रहै छलखिन। एक दिन ओ एक गोटे कहलखिन कि हमरा दिने दिन पिताके काज सम्पन्न कऽ देबाक अछि, किएक तऽ बहुत जल्दी रात होबयवला अइ। ओ अपन शारीरिक मृत्युके दिस इशारा कऽ रहल छलाह, किएक तऽ हुनका अर्थात प्रभु यीशु मसीहके पकड़बाबैके साजिश भऽ रहल छलनि। यहूदी सब मिलकऽ, फरीसी आ सदुकी सब मिलकऽ हुनका धराबैके कोशिश कऽ रहल छलाह कि हुनका कोनो तरहसँ धरा दियनि। मुदा प्रभु यीशु मसीहके एहि बातक कोनो चिन्ता नहि छल। हुनका एकेटा बातक चिन्ता रहनि कि पिताके काज जे हमरा ओ देने छथि, एहि देहीके रहैत कालमे जे किछु हमरा करबाक अछि हम से सबटा काज कऽ दियैक, आ ओ कऽ देलखिन। अर्थात मनुख जातिक लेल उद्धारक द्वार खोलि देलखिन आ सम्पूर्ण मनुख जातिके आनन्दके मार्गक सोझ कऽ देलखिन। जे बाट टेढ़ बड़ुक भऽ गेल छलैक, अर्थात टेढ़ टाढ़ भऽ गेल छलैक, तकरा ओ सोझ कऽ देलखिन, तकरा ओ सीधा कऽ देलखिन। प्रभु चाहै छथिन कि हुनके सङ्गे अहूँ रहियौक, हुनके बातक अहूँ मानियौक, आ जेना जेना ओ कहैत छथि तेना तेना अहाँ करियौक अपन जिनगीसँ। मुदा बहुत बेर एहि बातक हमरा सब बिसरा दैत छी, भूल जाइत छी। हमरा मोनसँ एहि बातक एम्हर ओम्हर हम कऽ दैत छी, अर्थात ओहि सबटा गपके हमरा सब बिसरा दैत छी। एकर मतलब भेलैक कि हमरा सब जतऽ छलहुँ हेँ ओते घुरि कऽ चलि आबै छी। प्रभु यीशु मसीह चाहैत छथि कि सम्पूर्णतामे, परिपूर्णतामे, परमेश्वरके एकतामे एहि काजक करैत रही। ताहि दुआरे जतेक काल तक अहाँ एहि देहीमे रहब अहाँके तकलीफ टा होबे करत, किएक तऽ प्रभु यीशु मसीह बाजने छथि कि एहि संसारमे, एहि धरती पर तोरा कष्ट हेतौ। प्रभुके काज करैमे कष्ट जरूर होयत, एहिमे संदेह नहि। आब हम एहिठाम अहाँसँ विदा लऽ रहल छी।